आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत स सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। हमरा सब अखन श्रेष्ठ गीत के पोथी के अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के पहिल अध्याय के 9 पद से लऽ कऽ 17 पद के देखब। हमरा लोकनि एहिठाम एहि तरह देखै छी कि चरवाहा अब तुलनात्मक कथा के आगाँ लऽ जाइत छथि आर एहि रीति पर आगाँ ओ बढ़ैत छथिन। अर्थात पद 9 के जँ हमरा लोकनि पढ़बै तऽ पायब कि चरवाहा की बाजि रहल छथि। तहन हमरा संगे देखियौ श्रेष्ठ गीतक पोथी 1 अध्याय के 9 पद के। हे हमर प्रिय, हम अहाँक तुलना फिरौनक रथ में जोतल घोड़ी सँ कयलहुँ हेँ। एहिठाम प्रेम शब्द के जिक्र भेल अछि, एहिठाम प्रेम शब्द के आह्वान भेल अछि। एहिठाम दुल्हा दुल्हिन सँ बढ़ि कऽ प्रेमी प्रेमिका के बीच में हमरा लोकनि प्रेम शब्द के देखै छी। हम अहाँके बता दऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ एहि पोथीके बुझनाइमे ई बात बड्ड नीक अछि, बड्ड जरूरी अछि कि हमरा लोकनि बुझी कि एहिठाम प्रेमी के छथि आ प्रेमिका के छथि। कलीसियाके प्रेमी आर प्रभु यीशु मसीहके प्रेम के प्रकाण्ड महानतम ऊपर के ऊपर बैठायल, पहाड़क ऊपर बैसल, स्वर्गसँ ऊपर देखैत, स्वर्गसँ बैठ कऽ मनुख जातिके निहारैत एकटा महान प्रेमीके संज्ञा देवल गेल छनि। अर्थात प्रेमिका एहिठाम कलीसिया अछि, मंडली अछि आ प्रेमी प्रभु यीशु मसीह छथि। एहि बातक स्मरण राखब, बिसरायब नहि, तहने अहाँ एहि पोथीके खूब नीक रीतिसँ बुझि सकैत छी। अब जहन मूसा इजरायली कहबैत छलाह, अर्थात हुनका मन में एकटा ललसा रहनि कि हम अपन लोकक एहिठामसँ अर्थात मिस्रसँ लऽ कऽ आगाँ लऽ चलिऐक, किएक तऽ ओ सब मिस्रमे ओतऽ गुलामीमे पड़ल छलाह। बीचमे आबैत अछि महान जंगल, बीचमे आबैत अछि लाल समुद्र, एहि बीचमे आबैत अछि फिरौनक सेना। बहुत किछु एहिठाम बाधा हुनका सभक जिंदगीमे रहनि। फिरौनक सेना हुनका सभक पाछाँ कऽ रहल छलनि। फिरौनक सेना रथ पर सवार भऽ कऽ बड्ड नीक गतिसँ, बड्ड तीव्र गतिसँ हुनका सभक पछुओने आबैत रहनि। मुदा एना तऽ हुनका सभक ओहिठामसँ आबैके आज्ञा भेट गेल रहनि। कालांतर में जहन हुनक मनो के विचार बदलि गेलनि तहन ओ बड खतरनाक भऽ गेलाह आ फिरौन अपन सेना के हुनका पाछाँ में लगा दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि गिनती के पोथी में, निर्गमनक पोथी में अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। ओ सब हुनका सभक खत्म करबाक प्रयास में लागल छलाह। जेना कि हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि दुल्हिन जे अपन दुल्हाक लेल इंतजार कऽ रहल छली, दुल्हिन जे अपन दुल्हाक लेल बाट निहारि रहल छली, प्रभु यीशु मसीहके दिस ताकि रहल छली, अपन सुन्दरतामे शोभायमान भऽ कऽ, अर्थात स्वयंके तैयार कऽ कऽ अपन दुल्हाक लेल इंतजार कऽ रहल छली। यह काज अहाँके करबाक अछि, यह काज हमरा करबाक अछि, जाहिसँ हमरा सब अपन अपन परमेश्वरक ओहि महानताक दिस जे ओ चाहैत छथि कि हमरा लोकनि सीखी, अहाँक संगे लागि कऽ ओहि बातक सिखा सकी। अहाँक कपोल केसरक गुच्छाक बीचमे अतेक मनोहर अछि आर अहाँक कंठ हीराक लड़ीक बीचमे अछि। हम अहाँक लेल चानीक फुलदार आर सोनाक जेवर बनबायब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथी के एहि अध्याय के 10 11 पद में। एहिठाम हमरा लोकनि जे देखैत छी कि परमेश्वरक लेल, अर्थात जहन प्रभु यीशु मसीह एहि संसार में दोसर बेर औताह तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि कि हमरा सभहन कोना कऽ हुनका अयबाक लेल तैयारी करेबिक। पिता परमेश्वरक ओहि महान प्रेम, ओ महान बात जे जेवरके रूपमे अहाँके बा हमरा भेटल अछि, तकरा कोना कऽ सम्हारि कऽ रखबाक अछि। एहिठाम जे पवित्र पोथीके महान विद्वान सब छथि ओ बाजै छथिन कि ओ ओहि कनियाँके अर्थात ओहि दुल्हाके देखैत छथि जे हुनका एहिठामसँ लऽ जेबाक लेल आबि रहल छथिन। कन्याके तैयारी, दुल्हाके आगमन, ई दुनू बात एक दोसर बातसँ मिलैत जुलैत अछि, अर्थात एक बात दोसर बातके प्रतीकात्मक नहि मुदा परिचयात्मक शब्दके महान गाथा अछि। हमरा लोकनि गाम उब जानै छी कि जहन कोनो कनिया अपन माय बाबूके घरसँ अपन दुल्हाके घरमे जाइत छथि तऽ माय बाबूके कतेक तकलीफ होइत छनि, मुदा खुशी सेहो भेटैत छनि कि हमर कनिया आब दुल्हाके घरमे जा रहल अछि। आ दुल्हाके सेहो एहि बातके परम आनन्द रहैत छनि कि हम अपन कनियाके, हम अपन पत्नीके जे हमर अर्धांगिनी अछि हुनका हम अपना घरमे आनि रहल छियनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे अहाँके जीवन संगिनी अछि, जे अहाँके पत्नी अछि, हुनका संगे अहाँके सम्बन्ध कतेक बेसी गहीर भेल अछि। जँ ई बात अखन धरि नहि भेल अछि तऽ हम कहब कि अहाँ अपन कनियाँक संगे, अपन पत्नीक संगे जे विवाहोपरान्त अहाँके अर्धांगिनी बनल अछि, हुनका संगे अथाह प्रेम करी, जेनाकि प्रभु यीशु मसीह अपन कलीसियासँ, अपन विश्वासी मण्डलीसँ करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। एहिठाम जिंग हमरा सभक जीवन संगनी बनबाके विषयमे बतायल गेल अछि। आब आत्मिक नजरिसँ हमरा लोकनि दुल्हिनके देखब आर आत्मिक नजरिसँ अब हमरा लोकनि दुल्हाके देखब। प्रभु यीशु मसीह छथि एहिठाम दुल्हा, आ जे कलीसिया अछि से हुनक दुल्हन छनि। तहन दुल्हनके कतेक तैयारी करबाक छनि, किएक तऽ हुनका मण्डप पर जाकऽ अपन दुल्हाके लेल खूब नीक हार तैयार करबाक अछि, हुनका पहिरेबाक अछि, किएक तऽ ओ अहाँके एहिठामसँ लऽ जेबाक लेल आबि रहल छथिन। ओ हमरा सबके हरायल जे पापीक जकाँ छी, हमरा सबके ओ खोजि रहल छथि। ओ सुलेमानी कनियाँके एहिठाम खोजि रहल छथिन कि ओ कतऽ चलि गेल अछि। एहिठाम सुलेमानी कनियाँसँ अर्थ इएह भेलैक खूब सुन्दर रूपवती कनियाँ, अर्थात हमरा सब गोटेके खूब तैयारीके साथ स्वयंके सजेबाक अछि, जाहिसँ प्रभु यीशु मसीहके ओ जे महान गाथा थिक तकरा हमरा लोकनि बुझि सकी आ प्रभु यीशु मसीहके अपना दिस आकर्षित कऽ सकी। यह बात एहिठाम जरूरी भऽ जाइत अछि आ यह तस्वीर इसराइलीके अर्पित गाथाके विषयमे बताबैत अछि। आ एहि बातक हमरा लोकनि ओहि तथ्य बिन्दु पर देखै छी जिनका परिप्रेक्ष्यमे प्रभु यीशु मसीहके कलीसियाके सम्बन्धक ऊपर बताओल गेल अछि। ई छल एहि बातक के आत्मिक विधा। आब हमरा लोकनि भक्ति विधाके दिस बढ़ै छी। अहाँ बहुत बेर एहि बातक सुनने होबैक कि सब किछु एहि संसारमे पिता परमेश्वर प्रेमेक कारणे बनौने छथि, अर्थात सम्पूर्ण संसारक निर्माण, सम्पूर्ण संसारक प्रतिष्ठापना प्रभु यीशु मसीह अर्थात पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रेमेक कारणे कयने छथि। दोसर गपमे जँ हमरा लोकनि आर बेसी आगाँ बढ़ि कऽ देखब तऽ पायब कि पिता परमेश्वरके अपन सृष्टिसँ ततेक प्रेम भऽ गेलनि, ततेक प्रीति भऽ गेलनि, ततेक नेह भऽ गेलनि जे ओ अपन एकलौता पुतके संसारमे पठा देलनि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैक ओ नाश नहि होइक मुदा अनन्त जीवन पाबैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे सेहो देखै छी। तहन एहिठाम एहि प्रक्रियाक उदाहरण, एहि प्रक्रियाक आरम्भ भऽ रहल अछि। हमरा लोकनि अब कने मूसाक दिस देखब। मूसाके प्रभु एहि बातक उत्तर देने छलाह आ हुनक गिड़गिड़ाहटक ओ सुनने रहथि। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथीमे सेहो देख सकैत छी, 7 अध्यायक 34 पदमे एहि कथाक ओतहु बतायल गेल अछि। हुनक प्यार आ हुनक अनुग्रह के कथा एहिठाम संभावित रूपे राखल गेल अछि। इसरायली के उद्धारक आवश्यकता पड़ि गेल रहनि, किएक तऽ ओ प्रभुसँ फरक भऽ गेल छलाह। आर आगाँ ओ बाजैत रहथि जे हमरा सब अब एहिठाम रहब, एहिठामसँ नहि जायब। एहि तरहक गप बहुत इसरायली सब ओतऽ मिस्रमे रहैत कालमे बाजने रहथि। जाहि वाचाके, जाहि वादाके प्रभु कयने रहथि किनका संगे हमरा लोकनि जानै छी, इब्राहिमक संगे, इसहाकक संगे आर याकूबक संगे। तहन ओ बाजि रहल छथि कि हम अपन वाचासँ पाछाँ हटऽवला परमेश्वर नहि थिकहुँ हेँ। हमरा सब बहुत बेर वादा कऽ कऽ वाचा बान्हि कऽ हटैत छी, मुदा पिता परमेश्वर एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझैत छथि आर ओ एहिठामसँ नहि हटैत छथि। पापक मुक्तिसँ छुटकारा देबाक लेल एहि बातक बताओल गेल अछि। उद्धारक आवश्यकता हमरा सभक अछि, उद्धार हमरा सभक लेल राखल अछि, मुदा तकरा कोना कऽ प्राप्त करबैक एहि बातक हमरा लोकनि विशेष कऽ कऽ एहिठाम श्रेष्ठ गीतक पोथीमे सीखैत छी। आजुक कलीसियाक की भऽ गेल अछि, आजुक विश्वासी मण्डलीके की भऽ गेल अछि जे अपन प्रार्थनाक जिंदगीमे कमजोर भेल जा रहल अछि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हम प्रभुक वचनक दिससँ अहाँके बाजि रहल छी। प्रभुक वचन इएह बात कहैत अछि। हमरा सबके अपन अपन प्रार्थनाक जिंदगीमे नित्य प्रतिदिन, अर्थात नित्य प्रतिके जिंदगीमे हमरा सभक अपन प्रार्थनाक जिंदगीमे खूब मजबूत भऽ कऽ आगाँ जेबाक अछि। हमरा सभक हुनका संगे बड सहबाक अछि, बड बर्दाश्त करबाक अछि, किएक तो हमरा सभक प्रेमी छथि आर हम हुनक प्रेमिका थिकहुँ हेँ। एहि बातक स्वीकार करनाइ बड जरूरी भऽ जाइ छै। जहन राजा अपन मेजक लग बैसल छलाह तहन हमर जरा मिसक सुगंध पसरि रहल छल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथी के 1 अध्याय के 12 पद में। एहि बातक किछु लोग एहि तरह बाजैत छथि जे जहन राजा रथ पर सवाल छलाह तहन किछु लोग राउआ राज दऽ कऽ जा रहल रहथि, आ किछु लोग एहि बातक एहि तरह बाजैत छथि कि जहन राजा अपन सिंहासन पर विराजमान छलाह वएह अछि राजाक बैसबाक विशेष स्थान। एहि बातक एहिठाम किछु विद्वान एहि रीतिसँ देखैत छथि। पद 12 बड पैघ आ महान पद अछि जे महान आत्मिक अर्थक लग हमरा सब गोटेके लऽ जाइत अछि आ इतिहासक ओ काल जे अपन महिमाक बातक ठहरावल गेल बाचाक जकाँ बाचैत अछि जे बड अद्भुत आ बड उत्तम अछि। यैह बात हमरा सब गोटेके एहिठाम सिखबाक अछि। एकटा अंग्रेजी भाषा के महान विद्वान, महान साहित्यकार, जिनका हमरो लोकनि खूब नीक रीतिसँ जानैत छी, जे केओ पढ़ल लिखल छथि, मानि लियौ जे केओ अंग्रेजी भाषा साहित्यसँ नेह करैत छथि, किएक तऽ हमर भाय बहिन कोनो भाषा ई एहन नहि अछि जाहि भाषाके परमेश्वर नहि जानैत छथिन, जाहि भाषाके विषयमे हुनका जानकारी नहि छनि आ जाहि भाषाके कोनो बात कठिनसँ कठिन बात हुनका बुझऽमे नहि आबै छनि, किएक तऽ सर्वव्यापी, सर्वज्ञानी, सर्वभौम आ सबठाम विराजमान रहऽवला परमेश्वर छथि। तेँ हमरा लोकनि कहैत छी कि कण कणमे परमेश्वर विराजमान छथि। कने हमरा लोकनि ओहि महान साहित्यकारक के किछु बातक दिस अहाँके लऽ जा रहलहुँ हेँ, कने ध्यान देब। देखियौ ओ गंतव्य पूर्व दिशाक, ध्यान दियौ ओ एहि तरह बाजैत छथि कि देखियौ ओ गंतव्य पूर्व दिशाके सड़कक दिस जे ओतऽसँ आबैत अछि, किएक तऽ तारा ओहि महान बातक कतेक मधुर मानैत अछि। अब चलू, दौड़ू आ हुनका ओहि बातसँ मना लिअ आ सामान्य स्थितिमे बाजियौक। ओ तऽ हुनक पवित्र चरणमे छथि, बड नीक लोक छथि आ सर्वप्रथम वएह एहिठाम आबि कऽ अहाँके लऽ जाबऽवला छथि। कहिया हम हुनका अपना नजरिसँ देखबनि। ई छल ओहि महान अंग्रेजी भाषा साहित्य के महान जानकार, महान विद्वानक युक्ति। ओ कहै छथिन कि हम बाट जोहि रहल छी कि कहिया हमर पिता आबि कऽ हमरा एहिठामसँ लऽ जेताह, कहिया हमर दुल्हा आबि कऽ हमरा अपन दुल्हिन बना कऽ लऽ जेथिन। भजन संहिता 23 तकर 5 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ सेहो बतायल गेल अछि। अहाँ हमर एहि बातक एहिठाम इतना बतायल गेल अछि कि अहाँ हमर सताबऽ बलाक सन्मुखमे हमरा लेल मेज बिछौने छी, अहाँ हमर माथाक ऊपर तेल मललहुँ हेँ, हमर कटोरा उमड़ि रहल अछि। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि हे प्रभु, हम एतेक अहाँक प्रेममे घुल मिल गेल छी कि हमर प्रेमक कटोरा उमड़ि रहल अछि, ओकरामे अब स्थान नहि अछि, ओकरामे अब जगह नहि अछि कि हम अहाँक प्रेमक ओहिमे सहेज कऽ कऽ राखी। हे प्रभु, हमरा अहाँ अपन हृदय में राखि लिअ। प्रकाशित वाक्यक 3 अध्याय आ तकर 20 पद में एहि बातक सेहो बड़ नीक रीतिसँ बखान कयल गेल अछि, जकरा अहाँ सब जनैत छी। ई कतेक महान आ नमन करऽवला परमेश्वर छथि। ई कतेक महान आ हमरासँ प्रेम आ प्रीति राखऽवला परमेश्वर छथि। हमरा सभक जिंदगी में ओ आबैके इच्छा राखैत छथिन। हुनका हकार दियौन, अपना जिंदगी में आबऽ दियौन। यह बात एहिठाम आजुक दिन हमरा लोकनि एहि पोथीमे सीखैत छी। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि सुगंध रसक एकटा कटोरा। आब दुल्हिन एकटा वक्तव्य दैत अछि जे बड नीक अछि आ बड अर्थ प्रेम सेहो अछि। अर्थात ई वक्तव्य प्रेमके पराकाष्ठाके प्राद्योगिक बातक बताबैत अछि। हमर प्रेमी हमरा लेल लोभानक थैलीक जकाँ अछि जे हमर हृदयक बीचमे पड़ल रहैत अछि। श्रेष्ठ गीतक पोथी 1 अध्याय आ तकर 13 पद। अहाँ एहि पदक बहुत प्रकारसँ अनुवाद कऽ सकलहुँ हेँ, अनुवाद कऽ सकैत छी। हुनक अत्र आ यथाचित हमरा छातीक लगमे अछि आ हुनक वएह इतरसँ हम स्वयंके सुगन्धित कऽ रहल छी। दोसर शब्दमे जे सेंट हम लगौने छी ओहि सेंटमे प्रभुके प्रेम अछि आ ओहि सेंटक अपन हृदयमे लगौने छी, जाहिसँ हमर प्रेमी सैद घड़ी हमरा लगमे रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रेमके महान पराकाष्ठाके दिस 13 पद हमरा सब गोटेके लऽ जाइत अछि। आ जहन प्रभु यीशु मसीहके मृत्यु क्रूसक ऊपर भऽ गेल रहनि आ हुनका उतारि कऽ कब्बरमे डालल गेल रहनि आ तकर तैयारी कयल गेल रहनि, अहाँके स्मरण होइत, किएक तऽ जहन हमरा लोकनि चारू सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ ताहि बातक विषयमे बहुत विस्तार पूर्वक अध्ययन कयने छी। हमरा लोकनि जानैत छी यूसुफ जे ओहिठामक लोक छलाह जे हुनक मुअल देहीके लऽ कऽ लऽ गेल छलाह मांगि कऽ, तहन हुनका ओहि बातक स्मरण भेलनि कि हम प्रभुके ऊपर ततेक नीक सुगंध रस लगा दियनि जाहिसँ हिनक देही खूब नीक महकैके। अहाँके स्मरण होइत ई काज ओ करौने रहथि, ओ स्वयं कयने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हमरो सबके अपन देहीके, अपन जिंदगीके, अपन जीवन साथीके लेल जे प्रभु यीशु मसीह छथि तैयार करबाक अछि आ स्वयंमे सुगंध रस ततेक रखबाक अछि कि कतौसँ कोनो तरहे कोनो रतिसँ रत्ती भर दुर्गंध नहि आबैक। अर्थात स्वयंके पवित्र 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 करबाक अछि, किएक तऽ यहोवा पवित्र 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 छथि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयके बीचमे रहैत छथि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयके बीचमे रहैत छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम देखैत छी। फिलिपिया सक पोथी तकर 4 अध्याय तकर 8 पद एहि बातक ऊपर बाजैत अछि। प्रभु यीशु मसीह बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। दोसर शब्दमे प्रभु यीशुके ऊपर विश्वास करू तहन अहाँ सकारात्मक भावमे रहि कऽ अपन जिंदगीके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ। एकटा साहित्यकार बाजैत छथि कि सेंटक एकटा थैली जे मखमलमे छुपल छल ओ हमर प्रेमीके हृदयक लगमे रहैत अछि। हमरा लेल तऽ ओ बड्ड महत्वपूर्ण भऽ जाइ छै। हमर हृदय जहन हमरा लगमे रहैत अछि तहन हम अपन प्रेमीके खूब स्मरण करैत छी। अपन शान्तिमे रहि कऽ हुनक बातक, हुनक भावक बुझैत छी। ओ दोस्त छथि, ओ प्रेमी छथि, ओ हमर जिंदगीके लेल सब किछु छथि। एहि तरहक प्रेमक प्रदर्शन हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी पर लिखल गेल बहुत पैघ पैघ विद्वानक बातक युक्तिके सीखैत छी। आगाँ हमर प्रभु यीशु मसीह, हम तऽ अहीँसँ प्रेम करैत छी। विद्वान बाजि रहल छथि कि हे हमर प्रभु, हम अहीँसँ प्रेम करैत छी, आर केओ नहि छथि संसारमे जिनकासँ हम अहाँसँ बढ़ि कऽ प्रेम करैत छी। दोसर गपमे हमरा सबके सर्वोच्च स्थान, सर्वप्रिय स्थान, पवित्र स्थान अपन अपन जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके देबाक अछि। यह बात श्रेष्ठ गीतक पोथी सिखाबैत अछि। आगाँ सुगंध रस तऽ गाछसँ टपकैत अछि। प्रभु यीशु मसीह बाजैत छथि, किएक तऽ यीशु हमरा लेल एहन कोनो काज नहि कयला जे हमरा सब तकलीफ पाबी, मुदा प्रभु यीशु मसीह एहन काज कऽ देलनि जाहिसँ हमरा लोकनि शान्ति, आराम आ सुख आ सब तरहके बात जे नीक अछि हुनकामे प्राप्त करी। किएक तऽ हमरा आत्माके जानैत छथि, ओ हमर दुःखक जानैत छथि। अतिथि हुनका नहि बनाउ, मुदा अपना हृदयमे हुनका सदा कालक लेल स्थान दऽ दियौक। हमर प्रियतम प्रभु छथि, हमर आराम वएह थिकाह, हमर मित्रवर। इएह बातक एहिठाम हमरा लोकनि एहि पोथीमे सीखैत छी। प्रभु यीशु मसीह कतेक नीक छथि, एहि बातक हमरा लोकनि श्रेष्ठ गीतामे देख रहल छी। हमर जे बात अछि ओ अछि, हम कान लगौने छी, हम प्रभुक संगे रहैत छी, हुनकेमे बसल रहैत छी, संतुष्टिमे हम रहैत छी, किएक तऽ वएह हमर संतोषक केंद्र बिन्दु छथि। किएक तऽ मसीही जीवन एहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ सबके हुनकेमे पूर्ण रूपेण संतोषक साथ रहबाक अछि। दुल्हिन तऽ एखनो अपन प्रभुक अपन प्रेमीक पक्षमे बाजि रहल अछि। एहिठाम देखियौ पद 14 के, हमर प्रेमी हमरा लेल मेहदीक फूलक गुच्छाक समान छथि, जे एक जिनगीक दाखक बारीमे होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 14 मे। एहिठाम एकटा फूलक विषयमे बतायल गेल अछि जे किछु रूपांतरमे अनुवादमे एहि फूलक हन्नाक फूल कहल जाइत अछि। आ एहि तरहक फूलक पड़तालक जँ हमरा लोकनि अपना देशक परिप्रेक्ष्यमे देखी तऽ ई फूल एहन फूल अछि जे राति भरि खूब नीक सुगंध दैत अछि। बहुत लोक एहि फूलक हमरा सभक देशमे कहैत छथि कि शायद ई पुष्प, ई फूल रातिक रानी फूल रहैक। आब जे किछु होइक, मुदा ई बात तऽ स्पष्ट छैक कि प्रभुक महक, प्रभुक सुन्दर सुगंध अहाँक जिनगीसँ जँ गमकि रहल अछि, जँ सुगंधित भऽ रहल अछि, जँ लोग एहि बातक अनुभव कऽ रहल छथि, तहने अहाँ यीशुक धियापुता कहा सकलहुँ हेँ। आ जँ ई बात, आ जँ ई गप, जँ ई पराकाष्ठा अहाँक जिनगीसँ, अहाँक काजसँ प्रकट नहि होइत अछि, तहन अहाँ एखनो धरि प्रभु यीशु मसीहमे पूर्णताक साथ नहि बढ़ि रहलहुँ हेँ। अर्थात एखनो धरि अहाँ वा हम प्रभु यीशु मसीहक नीक दुल्हिन नहि बनल छी। यह बात एहिठाम श्रेष्ठ गीतक पोथी सिखाबैत अछि कि अहाँक वा हमरा प्रभु यीशु मसीहक नीक दुल्हिन बनबाक अछि, देखबाक अछि, प्रयास करबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक महक हमरा सभक जिंदगीमे बड महत्वपूर्ण स्थान राखैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के नेह, अपार प्रेम अहाँके जिंदगी में सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।